आ की करै छी रे मटिया? पढ़ै छियै रे मास्टर। तू बैस जो रे मास्टर। ठीक छै, बैठै छी। आ मास्टर के रै नहि बाजल जाइ छै, बुझली? ठीक छै। आ ठीक छै, पढ़ दे। तऽ की लिखल छै रे? बतेबी तहन ने रे मास्टर। अ आकर आ आ म, आम के मतलब की होइ छै रे? कटहल। आम के मतलब खाय वाला फल होइ छै रे, बुझली? हँ, ठीक छै। अरे पढ़ दो रो, की लिखल छै? ऐ प र बा ग बा, परवा। परवा मतलब की होइ छै? जहाज। अरे, परवा के मतलब जहाज होइ छै रे बहुदा? आ तोरा पास दिमाग छौ कि नहि रे? पढ़ेबी तहन ने रे, तू मास्टर छीही। बहुदा नहि धन। बेहुदा मास्टर। अरे तोरा फेर से पढ़। एतऽ की लिखल छै? ट मा ग मा ड र, टमाटर। टमाटर मतलब की होइ छै रे? रसगुल्ला। अरे तोरा, टमाटर के मतलब रसगुल्ला होइ छै रे बहुदा? आ चल, तोरा हम इंग्लिश पढ़ा दै छियौ, ठीक छै? ठीक छै। आ पढ़ तोरा, GARDN, garden. Garden, आ गार्डन मतलब बगीचा होइ छै, बुझली? GARDEN, गर्दन। गर्दन मतलब गाछी। अरे तोरा, गर्दन नहि होइ छै रे, गार्डन होइ छै, बुझली रे बहुदा? आ GIRL, girl. Girl मतलब की होइ छै रे तोरा? GIRL, girl. Girl मतलब कुमारि छौड़ी। अरे तोरा, गर्ल मतलब कुमार छोरी होइ छै रे? अरे बहुदा, लड़की होइ छै रे, बुझली? आ जाइ छियौ रे तोहर बाबूके तोहर बारेमे कहै लए, ठीक छै रे बहुदा? जो बेटी चुप कहि दिहन। ई वीडियो अगर नीक लागल हैत, लाइक और सब्सक्राइब आ शेयर आ घंटा को दबाना मत भूले।